जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत अछि। राजन से सुनल जाओ समाचार। एखनुका प्रमुख समाचार। राम जानकी विवाह पंचमी अंतर्गत एखन राम आ सीता के विवाह भ रहल लाखों के संख्या में भक्तजन सभक भीड़। आइ 58 राष्ट्रीय क्षय रोग नियंत्रण दिवस विविध कार्यक्रम क मनाओल गेल। संविधान सभाक म्याद बढ़ल 6 महीना थपल गेल समय में संविधान बनऽ में प्रधानमंत्री सहित दलक शीर्ष नेता सब विश्वस्त। भोर निधन भेल पत्रकार झा के दाह संस्कार आइ कयल गेल। राम जानकी विवाह पंचमी अंतर्गत एखन राम आ सीता के विवाह भ रहल अछि। राम सीता के विवाह कार्यक्रम में सहभागी होवा लेल नेपाल भारतक विभिन्न स्थान से दूर दूर से श्रद्धालु तथा संत महात्मा सभक जनकपुर आयल छथि। विवाह पंचमी महोत्सव में सहभागी होवा लेल श्रद्धालु भक्तजन सब 5 दिन पहिने से जनकपुर आबऽ लगल छलथि। एहि में खास कऽ भारतक अयोध्या से सेहो पैघ संख्या में साधु महात्मा सब जनकपुर पहुंचल छथि। एखन जानकी मंदिरक प्रांगण में भगवान राम आ सीता के विवाहक मिथिला के परंपरा अनुसार भ रहल अछि। धनुषा तथा महोत्तरीक विभिन्न गाम गाम तथा कुटी सब सँ विभिन्न किसिमक नाच आ झांकी प्रस्तुत करैत आयल भक्तजन सब जानकी मंदिर में सम्पन्न भ रहल विवाह में सहभागी भेल छथि। एहि पहिने राम मंदिर से श्री राम जी के डोला आ जानकी मंदिर से माता जानकी के डोला निकलि कऽ स्थानीय 12 बीघा मैदान पहुंच कऽ ओतऽ स्वयंवर कार्यक्रम सम्पन्न भेल छल। जानकी मंदिरक प्रांगण में भ रहल वैवाहिक कार्यक्रम में दुल्हा पक्ष के दिस से राम मंदिरक महंत दशरथ बनल छथि तऽ कन्या पक्षक दिस से जानकी मंदिरक महंत राम तपेश्वर दास वैष्णव सीताक पिता के जनक के रूप में प्रतिनिधित्व कर रहल छथि। विवाह समारोह में जानकी मंदिरक प्रांगण में लाखों के संख्या में भक्तजन सभक भीड़ लागल अछि। एहि बीच एम्हर भीड़ भाड़ के ध्यान में रखैत स्थानीय प्रशासन करीब 1500 से अधिक सुरक्षाकर्मी परिचालन केने अछि तऽ पाकेटमार सभक गिरफ्तारी के लेल पुलिस सबके सेहो सादा पोशाक में परिचालन कयल गेल जिला प्रहरी कार्यालय धनुषा जनौलक अछि। एम्हर विवाह पंचमी के अवसर में जनकपुरक विभिन्न विद्यालय सब जनकपुर में आयल अतिथि सभक लेल निःशुल्क आवास के व्यवस्था सेहो केने अछि तऽ विभिन्न क्लब तथा जिला जनस्वास्थ्य आ रेड क्रॉस सोसाइटी निःशुल्क दवाई वितरण तथा जांच के व्यवस्था सेहो केने अछि। अहिना जनकपुर यूथ क्लब 0 माइल में निःशुल्क शिविर के आयोजना केने अछि, जाहि में निःशुल्क जांच, दवाई वितरण, फल फूल वितरण सहित निःशुल्क आवास के संगहि खोज तलाश शिविर के सेहो आयोजना कयल गेल क्लबक अध्यक्ष मनीष कुमार झा जानकारी देलनि। ओ शिविरक आइ बृहत्तर जनकपुर क्षेत्र विकास परिषदक अध्यक्ष एवं नेपाली कांग्रेस धनुषा के वरिष्ठ नेता दिगम्बर राय उद्घाटन केने छलथि। 21वीं शताब्दी के चाहना क्षय रोग मुक्त समाजक कामना कई मूल नारा के साथ आइ 58 राष्ट्रीय क्षय रोग दिवस विभिन्न कार्यक्रम क मनाओल गेल अछि। 2010 साल में क्षय रोग निवारण संस्था के स्थापना भेल दिनक सम्झना में संस्थे के पहल में हरेक वर्ष अघन 13 गते ई दिवस मनाओल जाइत अछि। दिवसक अवसर में स्वास्थ्य मंत्रालय आ स्वास्थ्य क्षेत्र में कार्यरत सरकारी तथा गैर सरकारी संघ संस्था सब आइ रैली तथा अंतर्क्रिया कार्यक्रमक आयोजना केने छल। विश्व स्वास्थ्य संगठनक अनुसार क्षय रोग सँ विश्वभरि हरेक वर्ष 14 लाख व्यक्ति प्रभावित रहल अछि तऽ नेपाल में सेहो हरेक वर्ष 5 से 7 हजार व्यक्ति के मृत्यु भ रहल तथ्यांक में उल्लेख कयल गेल अछि। व्यवस्थापिका संसद अंतर्गतक सार्वजनिक लेखा समिति आइ बैसल बैसार सँ नेपाल वायु सेवा निगम में भेल अनियमितता संबंध में छलफल भेल अछि। बैसार में सभासद सब जहाजक महत्वपूर्ण सामान सब हरायल विषय में निगमक पदाधिकारी सब संग जानकारी मांगने अछि। समितिक बैसार में अध्यक्ष मनोरूप शाही आ महाप्रबंधक कुल बहादुर लिम्बू पहुंचल छलथि। निगमक विषय में थप जानकारी के लेल समिति आबऽ शुक्र दिन कागजात सहित उपस्थिति होब पर्यटन मंत्री के निर्देशन देवा के निर्णय केने अछि। प्रधानमन्त्री तथा दलक शीर्ष नेता सब थपल गेल 6 महीना में संविधान बनमे विश्वास व्यक्त कयलनि अछि। संविधान सभाक म्याद थपला बाद संसद सँ बाहर भेल नेता सब छलफलक बाद एहन प्रतिबद्धता जनौने अछि। छलफलक बाद प्रधानमन्त्री डाक्टर बाबूराम भट्टराई ई समय के सदुपयोग क कऽ संविधान बनाबऽ के प्रतिबद्धता व्यक्त कयलनि। छलफलक बाद एमाले अध्यक्ष झलनाथ खनाल सर्वोच्च के आदेश में अंतिम बेर संविधान सभाक म्याद थपला के बाद संविधान सभा से संविधान बनाबऽ पड़ला से ओही अनुसार संविधान सभा काम करैत जाइत बतौलनि। नेपाली कांग्रेस संसदीय दलक नेता रामचंद्र पौडेल या समय में संविधान बनाबऽ पड़बाक बतौलनि। आइ भोर निधन भेल पत्रकार विनोद झा के आइए झीम नदी स्थित घाट में दाह संस्कार कयल गेल अछि। दाह संस्कार सँ पहिने भेल श्रद्धांजलि सभा में रेडियो मंच सर्लाहीक अध्यक्ष एवं रेडियो एकताक संचालक समिति अध्यक्ष बेनी बहादुर कार्की, रेडियो एकताक उपाध्यक्ष एवं स्टेशन मैनेजर कृष्ण थापालिया लगायतक अन्य संचारकर्मी तथा आफन्त सभक सहभागिता रहल छल। सभा में पत्रकार झा पत्रकारिता जगत में केने योगदान के चर्च समेत कयल गेल छल। अनौपचारिक शिक्षा केन्द्र सानोठिमी 75 जिल्ला शिक्षा कार्यालय से संकलित 15 वर्ष उमेर के समूहक निरक्षरता के संख्या सार्वजनिक केलक अछि। केन्द्रक उप निर्देशक केशव प्रसाद दाहाल काल्हि एहि विषय में जानकारी दैत देश भरि हाल 15 वर्ष ऊपर के 17,38,643 पुरुष आ 34,35,336 महिला निरीक्षक रहल बतौलनि। देश के 75 जिला में सँ सबसँ बेसी निरक्षर रहल जिला सर्लाही आ सबसँ कम रहल जिला मनाङ अछि। सर्लाही में 1,32,797 महिला आ 88,897 पुरुष निरीक्षक तथा मनाङ में 907 महिला आ 499 पुरुष निरीक्षक अछि। केन्द्र बीतल कार्तिक सँ संचालन कयने साक्षरता कक्षा निरीक्षक के या संख्या के आधार मान कऽ प्रभावकारी रूप में संचालन कर आग्रह कयलक अछि। एहि वर्ष केन्द्र देश के 15 सँ 60 वर्ष उमेर समूहक करीब 10,35,000 निरीक्षक के साक्षर बनाबऽ के लक्ष्य ल बीतल कार्तिक 1 गते सँ 3 चरण में सम्पन्न कर जका देशक साक्षरता अभियान संचालन कयने केन्द्रक उप सचिव माधव प्रसाद दाहाल जानकारी दिलनि। पहिल चरण के 3 महीना कार्तिक, अघन आ पूस में 3,50,000 निरीक्षक नागरिक के साक्षर बनल जायत जानकारी दैत वो दोसर चरण में माघ सँ चैत धरि में आ तेसर चरण में बैशाख सँ अखार धरि लक्ष्य अनुसारक संख्या में साक्षर बनल जायत उल्लेख कयलनि। एहि अभियान के लेल करीब 70 करोड़ रुपयाक बजट खर्च हेबाक अनुमान कयल गेल अछि। पर्सा के निर्मला बस्ती गाविस सँ पुलिस आइ भिनसर पैघ परिमाण में गांजा बरामद केलक अछि। जिला प्रहरी कार्यालय पर्सा सँ खटल पुलिसक टोली निर्मला बस्ती गाविस सँ वार्ड नंबर 8 के गोपी टोलक विभिन्न घर में छापामारी क कऽ 20 क्विंटल गांजा बरामद केलक अछि। बरामद गांजा जिला प्रहरी कार्यालय पर्सा में राखल गेल अछि। ई गांजा एखन धरि के सबसँ पैघ परिमाण में रहल जिला प्रहरी कार्यालय पर्सा दावी केलक अछि। छापामारी के क्रम में गांजा बरामद भेल घरक मालिक सब नहि भेटल पुलिसक कहब अछि। एहिसँ आगू काल्हि भिनसर सेहो पुलिस पर्सा के निर्मला बस्ती सँ 6 क्विंटल गांजा बरामद कयने छल। तराई में सशस्त्र भूमिगत गतिविधि करैत आयल मधेश राष्ट्र जनतांत्रिक पार्टी क्रांतिकारी समूह सरकार संग वार्ता में आबऽ तैयार भेल अछि। सप्तरी के राजविराज में संचारकर्मी संग बात करैत प्रधानमंत्री के प्रेस सलाहकार रामवृक्षण यादव मधेश राष्ट्र जनतांत्रिक समूह सरकार संग वार्ता में बैस रहल तैयार रहल बतौलनि। यादव अपने भारतीय भूमि में वो समूहक नेता संग भेंट कऽ वार्ताक वातावरण बना कऽ घुरल बतौलनि। छलनि। मोर्चा के नेता सब में हथियारक राजनीति त्याग क शांतिपूर्ण राजनीति में आब तैयार रहल अपने पौने सलाहकार यादव के कहल छलनि। जनतांत्रिक तराई मुक्ति मोर्चा अग्नि समूह सहित 3टा समूह एकीकरण क किछ समय आगू जनतांत्रिक क्रांतिकारी पार्टी गठन केने छल। फिस्टेल एयर के हेलीकॉप्टर सोलुखुम्बु के लुबुच्चे में दुर्घटना भेल अछि। ऑस्ट्रेलियन नागरिक के उद्धारक लेल गेल हेलीकॉप्टर दुर्घटना में पड़ल अछि। रोगी ल उड़े के क्रम में दुर्घटना में पड़ल फिस्टेल एयर जनौलक अछि। विमान में रहल चालक दीपक राणा, सहयोगी अनुषा गुरुङ आ रोगी सकुशल रहल अछि। दुर्घटना में पड़ी विमान के पछिला हिस्सा क्षतिग्रस्त समेत भेल अछि। कपिल वस्तु तेलिहावा खुनवा सड़क खंड बरदावा चौक में बसक ठक्कर से एक बालक के मृत्यु भेल अछि। लू 1 ख 62 38 नंबरक शैक्षिक भ्रमण में रहल बसक ठक्कर से कपिल वस्तु नगरपालिका वार्ड नंबर 7 रहनिहार 8 बरखक मोहम्मद हुसैन के घटनास्थल में मृत्यु भेल अछि। बस आ चालक पुलिस के नियंत्रण में रहल जिला प्रहरी कार्यालय कपिल वस्तु जनौलक अछि। व्यवस्थापिका संसदक बैसार में व्यवस्थापिका संसद अंतरिम संविधान संशोधन क आइ संविधान सभाक म्याद 6 महीना बढ़ौलक अछि। ई 4 बेर म्याद बढ़ाओल गेल अछि। व्यवस्थापिका संसद में भेल मतदान में उपस्थित 508 सभासद में से 505 गोटे सरकार प्रस्तुत केने संविधान सभाक म्याद बढ़ाव संबंधी संविधान संशोधन प्रस्ताव के पक्ष में मतदान केने छलथि त विपक्ष में 3 मत पड़ल छल। वो 3 मत राष्ट्रीय प्रजातंत्र पार्टी नेपालक छल। एहिसँ आगू आइ भिनसर मधेसी मोर्चा सहितक माओवादी कांग्रेस आ एमाले के बैसार में 6 बुंदे सहमति क क संविधान सभाक म्याद 6 महीना बढ़ाव के सहमति केने छल। सर्वोच्च अदालत एक बेर सँ बेसी म्याद नहि बढ़ाव आदेश कयला सँ याह समय सीमा भीतर संविधान जारी केनाइ बाध्यात्मक परिस्थिति रहल अछि। एहि बीच सब दिन समय में कार्यस्थल पहुंचवाला एमाले के वरिष्ठ नेता माधव नेपाल आजुक संसदक बैसार में मतदान कर नहि सकल छथि। सब दिन सँ अबेर सँ शुरू होवला संसदक बैसार में नेता नेपाल अबेर भेलाक कारणे मतदान प्रक्रिया में भाग लेबऽ नहि सकल छथि। वो अबेर अलाक कारणे हुनका संसद भवन भीतर पैसा नहि देलाक बाद मतदान प्रक्रिया में वो भाग लेबऽ नहि पौलथि। चितवनक मेघौली में जारी 30वां अंतर्राष्ट्रीय हाथी पोलो प्रतियोगिता में आइ सेहो 4 खेल भेल अछि। आइ भेल 4 खेल में स्विट्जरलैंड के ईएफजी, नेपालक चितवन नेशनल पार्क, मंगोलियाक चिंजिंग खान आ डेनमार्कक टाइगर टॉप्स टाइग्रेस विजयी भेल अछि। मेघौली विमानस्थल मैदान में आइ भोर भेल पहिल खेल में स्विट्जरलैंड ईएफजी के यूके के पक्का चक्का के 6-9 गोलक अंतर से पराजित केने छल। दोसर खेल में चितवन नेशनल पार्क हांगकांग के बीपा लीजेंड के 9-11 के गोल अंतर से पराजित केने छल। तहिना क आजुक तेसर खेल में मंगोलियाक चिंजिंग खान नेपालक टाइगर टॉप्स टस्कर के 5 के विरुद्ध 8 गोल के अंतर से पराजित केने छल। अंत में प्रमुख खबर एक बेर फेर सँ। राम जानकी विवाह पंचमी अंतर्गत एखन राम आ सीता के विवाह भ रहल लाखों के संख्या में भक्तजन सभक भीड़। आइ 58वां राष्ट्रीय क्षय रोग नियंत्रण दिवस विभिन्न कार्यक्रम का मनाओल गेल। संविधान सभाक म्याद बढ़ल 6 महीना थपल गेल समय में संविधान बनौ में प्रधानमंत्री सहित दलक शीर्ष नेता सब विश्वस्त। भोर निधन भेल पत्रकार झा के दाह संस्कार कयल गेल। आजुक जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। काल्हि भोर उपस्थित रहबे टा करब, ताधरि लेल सुनैत रही जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार। सुनो सुनो। कर सुनू, पल पल के खबर घर बैसल सुनू। जानकी एटीएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहीं सँ सुनू। जानकी